कतऽ गेलै मरि गेलै कतऽ जाके कि की बजार खसो कखन तो ने घरमे रहै छै दोसर धोरबी बौ रखने हेतै ततै गेल हेतै आइ एतै ने तब बुझतै केहन लगै छै कोनो काम धंधा भेटबे नहि करै छै आ गोटे गाम टहलानी धोरबी बौ सुनि कऽ देखने घुरै छै बदर खसुआ देहमे टुनकी बेमारी पकड़ने है कोनो काम धंधा भेटबे नहि करै छै आ खाइ ला भरि थारी दियौ हँ सूत के एना के खा लेतै नून ओरा गेल छै तेल ओरा गेल छै घरमे चाउर नहि ओरा गेल छै आ एकरा ककरा कोनो फिकीरे नहि छै एकरा तऽ गोटे दुनिया टहलानी धरि के एता आ निन्हल बारल लेतै तऽ जाके ठुसि लेतै रक्षसबा कहीं के धोछबा कहीं के मुँह ने जाइ छै एहन आदमी कतऽ से एहन आदमी कपारमे सटि गेल हमर तऽ कपार फुटल छलै ए, तू बड़ नीक छी तू बड़ नीक छी नहि नहि नीक छियै देखै छी ने कते नीक छियै ने तू तू कतऽ गेल छलही भात नीन के तू गेलही कतऽ कतऽ ओतऽ जतऽ मन लागलै ततऽ गेल छलियै हम भेटै लागल छलियै जेबे तू एक दिन जेबे हमर हाथे बुझली कि ने के ए फेर जेबे के नाम नहीं ले कथी जेबे तोरो हम नहीं छोड़बो बुझली ना कथी नहीं छोड़बी तू? कथी छोड़बो तोरा हमरा कथी नहीं छोड़बी तोरा हम कथी तोरा घर में कोनो चिंता फिक्र छौ आबै छी घर में करला जरा ठुस ले छी आ फेर जाइ छी कोन धोर भी बोल ना जाइ छी आ तू कथी कथी फंसा तंसा कर ले छे तू कोन धोर में सालक चल जाइ हां छी हम जाइ छी हम जाइ छी कथी करबी तू आ तू एक दिन दे देख लेलियो ना तोरा तो तब यह हम काट देबो बुझली कि ना के तू चोर बा खाइ के तोरा कहियो ना हाथ लगबो बुझली ना बेसी नहीं बाज कहि देलियो कथी बेसी नहीं बजते कथी बाजै कथी छी बेसी तू करबी तहने तो बजतौ ना कथी बाजै छी कथी करली कह कथी करली कथी करली करली कुछो जहिया जे देखबो ने तहिया देखबे आ तू तहिया बुझबी से की करबो से बुझली कि ना के तू बुझबी मुड़ी मचार देबो हाँ करबा मुड़ी देबो, मचार हम हाँ। मुड़ी मचारबो कि हाँ। मुड़ी मचारबी से वही दिन चलते हाँ, देखी ने बुझली चलतै कि ना के कथी चलतै एकटा बात कह त तोरा हम कथी कथी आने लगा छली घर में नून नहीं छै तेल नहीं छै चाउर ओरा गेल छै आ तब तू टहलानी धरने घुरै छी कोन धरबी बावरा ना गेल छली आब खाइए ने कथी कथी कोड़ करे जी निकाल के हौ। खाइए तोरा तो हम तेल नून तो वही दिन लाबि देले हटिया दिन लाबि देले तोरा परसुए के तू नून तेल खाइ छी के पिए के छी चटै छी कथी करै छी नहीं हम दोसर गोरा के दऽ दै छी दान में छौ हम अलग फोड़े है पैसा फोड़े हम चट चट एकरा ले हाँ देती त खाइए ना अब हमर कोड़ कलेजी निकाल के जब तलिक नहीं आनबी तू जे जे कहने छी से से नून तेल घर में पूरा नहीं करबी तब तलिक तू हमरा मुंह नहीं देखा बुझली ना आ चुपचाप रास्ता धर या जत्ता से तत्ता से लेके आ तू चु चोरी करके आन डकैती करके आन धोरबी बाऊ लगा से आन लेकिन आन बुझली कि नहीं हाँ रहो हम निको से बजै छियौ तऽ तू जखनी मन चढ़ले बजले रहै छी जे कहै छी करला से हम करियो दै छियौ तब तू चढ़ले बजले रहै छी हैं हमरा दिमाग खराब भऽ जाइ ओनन खे तोरा दिमाग खराब होइ छौ हमरो भेजा खराब हो जाए बुझली ना जब तक तू घर में सब किछ पूरा नहीं करबी तू अपन ई मुंह लेके हमरा देखाइल नहीं आबी बुझली ना नहीं तो ठीक नहीं हेतो हाँ बड़ कहानी जे कहै छै से करे ओ तो के कोन मौगी कपार में सटि गेलै हमरा दिमाग खा जखनी अबै छै तखनी मन किच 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 करिते रहै छै हमर दिमाग के किच किचा दे अपन घरवाली के हम सब कुछ पुगाइते रहै छियै सब चीज नून तेल जोड़िते रहै छियै तबो किच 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 करैत रहै छै जखनो आबै आबै छियै तखनो चढ़ले बजले रहै छै बात की है दिमाग खराब नहि तऽ हमर घर बर्बाद भऽ जेतै एना खेल हमरा जे है ककरोसँ पूछऽ पड़तै कि हमर घरवाली किच किच केला करै जखनी मन तखनी नहि तऽ हमरा दिमाग खराब भऽ जेतै आयो गंगा भैया हाँ हो मर्द ने तऽ केना तू जीवन जीबै छौ हो हट आइ हो भौजी जे है से ओते काम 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 करै छौ मौगी भऽ के जे है से सब काम कऽ के दै छौ तू मर्दाबा भऽ के घरमे बैसल रहै छौ तोरा एको रत्ती शरम विचार नहि लगै छौ है दोसर मौगी रहितौ तऽ छोड़ि के भागि गेल रहितौ हो भैया ई खाली दारू पियत रहै छै तऽ मर दे नहि तऽ दारू मरि तऽ गाल ताल तऽ लटकि गेलौ देखा ने केहन भऽ गेल। देखलियै अहाँ सब से हमरा है तोरा दारू पीत के ने देखै छौ भोरे भोरे तऽ अभियो दारू पीने जा मर दे नहि। भभकैत रहै छै हट एकरा दिसन हम विचार न करै छौ कि हमर परिवार जे है से ओते मानि ले बीमारीके घर हो बीमारीके देह हो न भौजीके बीमारी राति दिन जे है से दवाइ खाइते रहै छौ आ तब जे है से तू छोड़ि दै छौ जतऽ भाभी हट हमरा सबके नहि बढ़िआँ लगै छौ रे असगरुआ भाइ मन तऽ हियो छोड़ि दियै की आ दौड़ पीबाके आदत भऽ गेल रहै हाँ देखो मन में जे ठानि लेबहो ने कि हम छोड़ि दी तऽ छूटि जतो जहिना आ मन सुना तू बड़ बजै छा नमस्कार भैया फेक हाँ भाई कथी भेलौ तोरा रे फेकुआ? धौ, हमरा जखुनते घर जाइ छियै ने तखुनते हमरा दिमागमे कथी ने कथी भऽ जाइए। केकरा जोरे कथी ने कथी कथी भेलू से तोरा दिमाग में कथी ने कथी भऽ जाइ छौ? केकरा जोरे कथी भेलू है? हमरे घरवाली है ने। हाँ। जखनी जाइ छियै तखनी चढ़ले बजले रहै छै, इएह ले मन वएह ले, जे हमन सएह बजल लगै। दूर फेकुआ, तब कहै छी कि हम एहन कनिया जे हम नहि रह सकबै भैया। रे तू महा बहलोल छै की गंगा भैया, महा बहलोल छै रे। रे कनिया जोरे जे है से मेल मिलाप रहे के फार्मूला हमरा से ले ना, केते के घर तो हम बसा देलिए। हाँ। हे। हाँ भैया, हाँ हाँ, की करऽ पड़तै कहू ने तऽ? रे किछियो न करे पड़तै, कनिया के खुश रखी। जते कनिया खुश रहतौ ओते जे है से कनिया के तोरा मिलान रहतौ। गो कनिया के तऽ हम खुश करिते रहै छियै। अच्छा। जे जे मांगे है जे जे हम लाबि दै छियै, आइ नून नहि हो, तेल नहि हो, हल्दी नहि हो, हमरा पैसा ला फना ला देते रहै छियै भैया। तब सुना देखो रे सार फेकुआ रे बहलोल छै, उ नून तेल हल्दी मिरचाई वही से खुश रहतौ। ओ तऽ सबके घर में लगै छै। उ तऽ सबके घर में लगै छै, तऽ वही से खुश रहतौ। तब बस। तब कथी की करऽ पड़तै भैया गो? रे कुछो न करे पड़तै, जो कनिया जोरे मिलान करे के हौ हाँ। आ नीक से रहे के हौ दुनू प्राणी के, तऽ जे फार्मूला हम कहै छियौ से फार्मूला तू कर। हाँ। आ देखी कनिया तोरा भगवान जकाँ मानतौ। हाँ हाँ भैया, हाँ करबै। हाँ। पहिने हमरा खैनी खिया देता भैया, एक चुटकी। दही एकरा खैनी। टेंशन हटि जेतै हमरा। ओकरे दऽ दिअ। हाँ। टेंशन हटि जेतै। लिअ, अहूँ लिअ। ना हम ना लेबो, अभी ना खाए के मन करी छो। खा ले कनी। दूध नहीं खाबो, सुना ना कहै छो। हाँ, कह, तू कह। तू बड़ जिद कर दे, तू मर दे तोरा अभियो बैठ। हम दारू पीनिए रहै छै। भाई। कहो ना भैया, तू ओकर बात छोड़ ना, कहो ना हमरा। ई एक आदमी है ये टेंशन में, या तू जे है से मर्द नाटक करी छा दारू पी पी के तू जे ही है से- कहलक खैनी बनबऽ भैया। हम कहलियो कि बेचवा के आल दो रे बेचवा के। ले रे बेचवा ले। कते गन्हाइत रहै छै। कह भैया, कह। हाँ अथी हाँ सुन फेकुआ, हाँ। तोरा परिवार के जे है से खटपट होइत रहे छौ। हाँ। तो सिंपल फार्मूला है। हाँ हाँ, कहू ना भैया। सिंपल फार्मूला है, की कर तू हाँ। हफ्ता में जे है से अपना गांव के तो 2 दिन बाजार लगे छै। हाँ लगे है, शनि के आ मंगल के लगे है। हाँ। शनि के मंगल के लगे छौ, तो जे है से बाजार में लऽ जो कनिया के। हाँ। आ कनिया के जैसे घुमबी फिरबी। हाँ। आ जब साँझ अन्हार होइ छै हाँ। तऽ ओकरा छोड़ि दैया, तू चलि आ घरे। हाँ हाँ। हाँ। हाँ हाँ कर भैया। ओकरा तू छोड़ि दैया, तू चलि आ घरे। हाँ। देखी एकदम जब ये औतो उ तोरा से पिछाड़ी से हाँ। तो भरि पाँच के पकड़तौ। ठीक है भैया। भगवान जकाँ मानतौ। एगो ई फार्मूला भेलौ। हाँ। दोसर फार्मूला की हौ? दोसरो? हाँ। हाँ। हे, तेरिक तऽ हम तऽ मना लेब। हाँ। लोक जे है से नीक नीक होटल में जाइ है तऽ चाउमीन खाइ छै, खाइ है। मोमो खाइ छै, खाइ है। मर मिठाई खाइ छै। खाइ है। तू जे है से लऽ जो कोनो दुकान में आ छोला, हाँ। भटूरा, हाँ। सिंघाड़ा, छोला, हाँ हाँ। कचरी, हाँ। मुरही, उ सब खुअबही। हाँ। देखी तोरा कते मानतौ। हाँ हेतै भैया, आइए से हम ई काम शुरू कऽ देबै। हैं? अखन से। आ तेकर बाद हम्म। सेनुर जे लबै छी, सिन्दूर जे लगबै छौ आ सजी छौ, हाँ। बट लाल कलर के सिन्दूर कैला लगबै छी? लाल कलर के नहि नहीं दिअ। तब तऽ तोरा पर खिसियाइत रहै छौ। ये जेना सरहा सब लड़का कपड़ा देख के हक हाँ, करे है। ओकरा हाँ, जे है से उज्जर कलर के सिन्दूर लगबी। उज्जर कलर? हाँ, उज्जर कलर के जे लेबी ने तऽ देखी ने तोरा। गो उज्जर कलर के सिन्दूर कहाँ देखै छियै? ए, बाजारो में नहि मिले है देखै छियै। दुर्गधा नहीं तर रे, कौन कमी है, कौन कमी है उज्जर कलर के सिंदूर? जो तो परचून के दुकान में कहियो उज्जर का सिंदूर जाता। हाँ। हाँ हम मिली। देखने छियै, हम लऽ जेबै, हमरा जरे चलू ए, ने। तू कैला जेबे, हम लऽ जेबै। एकर बाद दरफीबा के बाद छोड़। ओकर बात कहै छै। 3 गो फार्मूला कहली ना। हाँ। 3 गो फार्मूला कह के देखी। हाँ। रे तोरा भगवान जका नहीं मानलक तो हमरा नाम पर तू कुत्ता पोस दिए। हाँ, जय हो सगरुआ भैया, तू जय। जा। हाँ, आब हम शांति से रहबै भैया। पूरे शांति से हाँ, रहबे। शांति से रहबै। जा। रब 3 गो सार 3 गो फार्मूला शांति से कहते सार के घर में तो और क्रांति होते। हे भैया, हे भैया, ते हम चुप छली, कथी बजू? तू बुझित रहले हँ। हाँ। ताहि दुआरे हम बुझि गेलियै कि बेचुआ बुझी छै ई आदमी दुर्मर्द नहीं छै। तू तो बुझाइयो दितो जाय। उजरा सिन्दूर कतऽ भेटै छै से फार्मूला दऽ। सुना ना, उजरा सिंदूर के लगबी है जे विधवा रहे छै। ओकर ओकर कनिया कोनो विधवा है कहता उ सार के औरत चैला लग के मारते। ए भैया साँझ में जाए से बाजार में मिलब। ल जाइ छी, हमरो जाइ छै, देखि जो रहै छै खिसियाए ले, हमहूँ घरे जाइ छी। ले, हमहूँ जाइ छी। ल चल घरे। कनिया। चलि एलियै। छोरा कहाँ हौ? कतऽ रहत, भाषण ठोकैत होत कतऽ। हे देखो तऽ चौरी में जे छौड़ा सुन आ मर्दाबा सुन कते छह छह करै छै, उ काम करै छै, उ काम, उ खेत कमाइ छै, उ खेत, ई गाँवे में रहै छौ घूर घूर करे। तऽ दोसर तेसर के अपन काम है तऽ खेती पाती करे, यहाँ बेटा के कोन काम है? तू अपन गाँव में हुलबुल हुलबुल कुत्ता लेखा हुलकै। सभे कोइ कहैत रहै छै, हे एकर बेटा तऽ एक रत्ती एक काम में एकरा आँग नहि लगै छै। दान दियौ बकरी के। ना ना, हम तऽ देबे करै छी। ओकरा ओहने में दिन जाते, दोसरे के बच्चा झाड़ते झाड़ते ओकर पेट चल जते। झाड़ते झाड़ते ने तू ओकरा टच करहो तब ओ बढ़िया हो। खाली लबरी फुसियाई में रहैत रहे। माय। कथी से ही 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 ही? या ले बकरी के दांत चियार के। के सुने न माय, सुनो ने, हमर एगो बात कहै छी। ओही ला हाँ, कहै के छौ। झूठे फूसे के बात रही, कौन बात सच्चाई रही? झूठे पूछे के नहीं, पंचायती करैत रहली हम। उहे पंचायती कथी के पंच बनल छियै? तू नेता कुत्ता के बन झगड़ा जा। में कि बिलाई के झगड़ा में? ओइ मौगी के जे एको गो बा लोग ओहिना ते हमरा मानै छै। कथी लगे माने? उहे कुत्ता के झगड़ा छोड़बै थोड़ त मानै छौ। कहै छी कि एहि गांव के युवा नेता तू बनबे। बाप रे बाप, युवा नेता! आबे वाला वोट में इलेक्शन लड़िए वार्ड अध्यक्ष के पद पर। हाँ, झाड़ू बरनू लगतो। देखी देखी, जब घरे के आदमी जे एना करै छै तऽ दुपहरिया आदमी कथी करतै? काम करबे त कोरी तू फूटी चुप। रे कोर फुटा आ नेतगिरी झाड़ी छ बाहर ना। नहीं कोरी फूटल। हतो हतो, फुटबे करते ना, काम धंधा करते फुटबे करते। ई फूटतै। बढ़िया प्रधानमंत्री देश चलैया, घर त चला भी नहीं सकै जते छै। चढ़ाना चले मान ले माय, सब चढ़ा देलकै, कतऽ के फूटतै जते फुटतौ पछाड़ी में जे खाइ छै आ निकले हो। देखी। ओही जा। रे नेता केना बनै छै? सब काम करै छै तब नेता हे बनै छै। घर त सम्हारबे न करे, नेता बनैया, देश चलाबै। के सम्हारै छौ तोरा? के सम्हारै छौ? तू तोरा बुते बकरियो पोसल होता से कह ना। एगो गम छो नहि सम्हरैत रहै छौ। एते एते खाइ छी आ फुटानी करे चलि जाइ छी चौक चौराहा पर। देखी माय, कहि दे लोन नहीं बचाती ना तो कहि दे। मुहे लगना बेकार, जेहने मतारा तेहने बेटा। हम त पढ़बे तू नहि करबै। हमरो बात सुना दै छै, तू अपनो बात रे, तू कहिया सम्हरबे? ये जेना हम बिगड़ल रहियै। तो बिगड़ल नहि छै तऽ हाँ जो, बक, बिगड़ल छी तऽ जो, तोरा सब ले जे मन हो से कर। हाँ। बहु मारतौ तब तोरा याद हो। हम्म, बहु मारै छै जो। बहु मारै छै, केकरा भाग है तेकरा। हाँ जो ना जो, बहु मारै छै, बहु मारै छै। बहु मारे के बाद तो हमरा एगो याद आयल, मारती तऽ सार फेकुआ के बहु। यार फॉर्मूला बता देली फेकुआ के से सार के कथी मिलान होतै, जो मिलान होय वाला है सार के वो दूर भाग जतै। माय गे, खाना लगो जाय छै, हम आबै छियौ गोरा धो के। ई बजर खसुआ, ई बजर खसुआ हमरा कोन करम नहि करेलक। बजर खसुआ ओहि दिना कल के चल न जाइ छी बाजार, ई कीन देबो ऊ कीन देबो, अल्लाह जाके बाजार में साँझ के छोड़ि देलक। लोग के घर वाला ले जाइ छै होटल में, बड़का बड़का चाउमीन मोमो रोस्ट वगैरह वगैरह खियाइ छै, या ई ई कोर फुट्टा हमरा ओहि झुपड़ी होटल में लऽ गेल। या ओ सरला बा, हे भगवान, छोला भटोरा खिया देलकै। पेट झरते झरते थाकि गेली हम टॉयलेट जाइते जाइते। एकरा तऽ कोरियो ने फूटै छै, मोइरो ने जाइ छै। गे my गे। हाँ देखी कथी भेल, तू कथी ला कने छी आब? तू तोरे कारण से भेल छै रे बजर खसुआ। तू कनबी नहीं, तू हंसबी। तू आइ तलक हमरा तू अपन मन से चुम्मा नहीं लेलही, आइ तू हमरा अपने मन से प्रेम करी, अपने मन से आइ तू हमरा चुम्मा लेबी। देखी हम तोरा लागी कथी लाबि देलियौ। कथी लाबि देलही? जहर लाबि देने हेबै कि खा लेतै मौगी मरि जेतै। जहर? देखी ने ई कथी साड़ी, सोहग उजरा साड़ी। ले ई पेन उजरा साड़ी आ ई उजरा सिंदूर लगा। हे हे देखी हे कते छटके है ले उजरा सिंदूर। बदर खसुआ हमर सिया ही हम कथि ने तार हां तू कथि सोच के ई हमरा उजरा साड़ी आ उजरा सिंदूर आनली? हे कह हमरा तू कथि सोच के आनली? हां हे थेरी के तू मार चिकरा हमरा, हम तो कते प्रेम से ई की के देखो तोरा ई हैं कथि सोच के आनली कह ना तू हमरा? जो घर में बहू के पिन्हाया ना तू रे कोर फुट्टा मुड़ी मचरुआ मर जेबे त नहीं है त चुल्लू भर पानी में डूब के। हैं बुद्धि कता गेल छौ गोबर गिजा? तोरा हम मनबै ले आबै छी तोर झलकबे करै छी ना। मनबै आबै छी तू हमरा, आइ मनबै आबै छी तू हमरा। हैं ई कथि सोच के आनली उजरा? कथि हम विधवा भ गेलियै मर गेलही तू? हैं त सो कहि ना मर ना जो त पीन लै छियै। हे घर वाला मोर है तब उजरा साड़ी पिन्है छै। नहीं बियाह करके आने छै ने तब उजरा साड़ी पिन्है छै। दिमाग में कथि गोबर घोरल छौ कि भूसा ठूसल छौ तोरा? एकटा बात तू हमरा कह त, तोरा एहन बुद्धि के देलकौ जे ई घर वाली के उजरा साड़ी उजरा सिंदूर कोई ले जाके दै छै? हां के कहलकौ तोरा ई बात हमरा कह तू। हे तो उजरा साड़ी पिन्हैत रहै छै कते गोरा की। फेर हमरा दिमाग न सटिया बुझली ना, हम विधवा छियै। हां से हमरा तू उजरा साड़ी उजरा सिंदूर आन के देली तू हमरा? जल्दी कह तोरा के कहलकौ ई? हमरा ई बात सब पे असगरवा कहलकै। कहलकै कथी तू अपन घरवाली के समोसा खिएबही, होटल में जाके झिल्ली मुड़ी कचरी खिएबही, ओकरा बाजार में लाब के छोड़ि देबही, उजरा साड़ी कीन देबही, उजरा सिंदूर कीन देबही तऽ तोहर बोहरिया तोरा बड़ प्रेम करतौ। ए ई असगरवा के अथी हाँ। छियै? आइ हम देखाबै छियै असगरवा के, उ बड़ राजनीति खेल लेलकै ना। चल तू चल, हम देखाबै छियै असगरवा। चल जल्दी जल्दी चल चल, तू लोक के बुद्धि में पड़ै छी ना तोरा आइ हम देखबै छी। दीदी ए दीदी कोना गेलियै? असगरवा भैया कनी बाहर निकल। कथी भेल? आइए दीदी कहू त भैया के एहने है सोचक चाही। कथी के भेल होगा? एकरा कथी कथी सिखा देलकै, कोन जादू मंत्र टोना लगा देलकै, ई त उल्टा सीधा करे है घर में जाके। कथी भेल ये फेकवा से कहू त? कथी भेलै भैया? भैया भैया के बताबे ना तकर बाद ना कहबै कथी भेलै। ये नहीं सुनै छियै? बिगाड़ के रख। एते हल्ला होय त उ नहीं सुनै छथि कोनो। हाँ कथी होइ छै? कथी अहाँ कहले छी फेकवा के से कहू त ये? कह त कनिया। कथी कहते ई हमरा लगा के कथी कहै? उजरा साड़ी उजरा सिंदूर लगा एरो ओइ दिन हटिया में लगा के छोड़ देने रहे समोसा में से खिया के हमरा टॉयलेटे जाय छै हे। पतन छै। रे ये मारा सुनता भैया के ना बुद्धि सुनता। होक चाही। है तू चुप चुप नहीं, चुप करे रे, छ। सार तू तो हमरो फंसा देबे। आय कहले कि हो भैया जैसे हमरा दुनू प्राणी में खटपट होइया, हाँ। जैसे हमरा रात दिन जैसे झगड़ा होइया, हाँ। तो हम तो बढ़िया बुद्धि न देने रहियो कि उजरा साड़ी देबी, हाँ। उजरा सिंदूर देबी, हाँ। छोला भटूरा खिएबी, हाँ। समोसा खिएबी, हाँ। झिल्ली मुरही कचरी खिएबी तो जैसे प्रेम बढ़तो। हाँ। सार तू ये जो है से तू कैला तू एना करे? अरे हम यहाँ यहाँ कर लिए। आय यहाँ तू कहली ने से उजरा सिंदूर किन दे है उजरा साड़ी किन दे है देखियो तो हम किन देखियो दे किसी हाँ कर दीदी, काकी कहू त ये भैया ये एक नंबर के लाश फौजी रंग रे। होय कि नहीं उहे पंचायती होय कि ना? हम कहत नहीं छी ई जरा गांव में हुल हुल रे कुत्ता लेखा करे कुतुमु ना उहे करे लागी दोसर के घर उजाड़ा में होई है। काहे रे बात है में हम शांति मिलला ने भैया। नहीं नहीं दाई में हम कौन गल नेता? तू कहली तोरा घरवाली बड़ प्रेम कतलक ना बड़ मारल के। ए तो हम ए छुछुन रहा तो वो हम जे करत केकरो सुहागिन के जे जब उधर के सिंदूर दिया तेरी नहीं के तू सब तो हम कि हम नेता बने के कोशिश के लिए नेता तो ये नहीं बने के के नेता बनैया नहीं तो केकरो घर उजाड़ के नेता तू आई रे बात तो कौन सार नेता के कर घर नहीं उजाड़ने? बुझ जब तक जे घर नहीं उजाड़ती तो कौन सार नेता नेता भ जाती रे? हम वही दुआरे जे है से तू अपना घर वाली के बात ले ले, हम सोचली शुरुआत तोरे से करे छियो। ये फेंकवा। लेकिन तू तो हमर नेता बने से पहले हमरा अगला चुनाव में जे है से वार्ड अध्यक्ष के टिकट मिले वाला रहे सार। बट एना के ना भैया कहियो ना अहाँ नेता बन सकबै। हाँ। और वो आ ओकरा कोन दिमाग होय फेकुआ के? ओकरा त पिलुआ फड़ गेलै दिमाग में। कथी ये है के नेता? एकरे बात तो करैत रहै छै। पिलुआ कति फरल है रे, एकरे सन सन जनता पर न जाय से नेता आजमाबी छै त हमहू जे है से आदमी रहतो तोरे सन सन अपन घर त संभारी ना सके दोसर के घर जा तू चुप दांत वाली फुट्टा भाग जाए जैसे कि यहाँ का गाँव का नेता बनतो। चल ना तू ये नहीं आ, करी करो ना मारे करिया। चित्ता। घरे चल ना तोरा हम देखबै। देखली कि रहते अब नेता बनते। बड़ इज्जत है बेटा के। ओहन के हम कहाँ कहै छी इज्जत है।